माल जाल पानि बगैर मरल चलि जाइ छै, बाल्टीनमे पानि नहि उठै छै। हल्ला पर हल्ला दै छै, जहाँ खेलक सब अपन अपन घर दाबि दै छै। रमखेलना छियै रे, रखनी माल जाल के पानियो टा पिया न दही, गिरिया छै अपन ही छै। बाप रे बाप, की कही, अंगना से नहि बहरै छै एकोटा। आइ भरि राति बोखार से मरलू हँ। की कहिए या नहि कहिए, ककरा कहबै? बुढ़िया एहन खतौरनी छै, लड़ै लए भिड़ा दही। बुढ़वा ही रे। गोर लग जो बाबू। आ नीके रह बाबू, बैठा। क्या गाम न क्या गाम जाय पड़लै, की करबै? आ धिया पुता के कथी छियै से? कार्ड छियै, कार्ड। कथी के कार्ड? आ छोटका के बियाह करै छै ने, भाय नहि छलै हमर छोटका। हे, ओकरे बुझि बियाह करै गेलियै, छै। बुझि गेलियै। एरा पानिओ ना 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 आही एक लोटा कोइ रे। छै अंगना मे धिया पुता कि नहि? अंगने मे छै जे कतऽ देखा ने जे माल जाल पियास अच्छा से सुनू ने, मरै छै। हमरा आओर 2-3 गाम जाय पड़तै, टाइम नहि रहलै। हँ तऽ हमरा आ की ई कहै कार्ड छै? लए लिअ आ की कहै छै जे दए देबै अंगनामे, सबके कहबै। बहु ये लह ने तू कार्ड। आब हम बूढ़ सूढ़ ककरा न सुरता रहै छै ने कुछो, कते खसल छै। हँ से तऽ छै, 4-5 टा खोजल। तऽ वएह कहै छियै जे चल ने अंगनामे दिहऽ, कनि खाइयो पिबियो लिहऽ या खेबै तब की? दिहऽ। ओ नहि छै मौसी, हँ। ओकरे लए खेलियै से खेने खेलकै कखनी 4 ठिन 5 ठिन गेलियै आ 4-5 टा दिन रहलै। आब लेक्चा के कहबै जे अब अपना 28 वाला। हँ, आब लेक्चा कपार के तऽ कहबै। फुटि गेल, 3 गो तऽ आइए एलै हँ 28 के। कह छौड़ा कतऽ कतऽ जेतै, आब अपना लेकिन चले नहि आब सकै। ओहिठिना तऽ जाइए पड़तै ने। हँ, अहूँ से- यार आब कहत सपरतै सब बापू, तऽ हमरा तऽ मोटगर आब उ साइकिल सब पर तऽ छै, चढ़ा जेना कऽ हमर लए बहिन जाइ छै, उ तऽ बीत तीत करतै ने। हँ। आब उ मेहमान जेबे करतै तऽ लोकनिया भरि मे। घरो मे आ अहाँ रहबै तऽ जुति देखा देबै ने। हँ तऽ से तऽ हेतै, चल ने अंगने मे कहिया ने हम की हम तऽ करबै। कहलियै अहींके दए दियै, हम तऽ अंगना मे जेबै लटपटा नहि देबै। चल ने, कहतै बुढ़बा घुमा देलकै हमरा, भाय बाप के नहि आबऽ दै छै। लेन देन की केना छै, केना केना लेन देन हम नहि करब। राम खेलन रे, लेन देन के विरोध छियै हम। राम खेलन छ ने मेजबान? हाँ। पानि दही एक लोटा। एक छै गो। रामचंद्र लेन देन कहै छियै ने। हाँ। हमरो के लेन देन के पूरा विरोध छियै। तऽ तैयो आब कनि जे ओकरा मन से बुझि गेलियै बाबू, इएह विचार राख। हाँ, जे बेटा ओकरा मन रह से या है, बेटी सएह रह, हेतै। इएह विचार राख। दे गे। हाँ, कथी कहै छी? की कहै छै जे छक्का मे कहलियो तऽ नहिये एली। हाँ, पानि नहि तानि जाइ छै, पानि कथी तानि करू? लाबि कऽ दियौ ने भाईजी के। आ तू कथी छी, हीरो अहाँ छी? नहि जा सकै छी एकरा। कथी नीके, बात नीके, घरि जेबै? केना छै समाचार? ठीके छै, नीके। आ 4 दिन भेलै, ने नहाय छै ने सोनाय छै, एखन नहि बेजा चल नहि जाइ ने छै से तऽ तू देखबे कलह। देखै टाइममे छक्का मे के नहि एला ने तू एला ने बुढ़वा के आबऽ देला बाबू के ने जी बुढ़िया या जाल नहि होइ छै, एकटा गाड़ी पठा देत हँ तऽ हमर मन नहि कहै से छै। कहना चाही ने जे नहि छै ई जाय वाला ई कोइ। कहता ई तऽ जान मारे वाला मनुष्य जन्म लए लेलकै हमरा। खाली छुरा भोकैत रहै छै मात्र, और कुछ अथी कहलियै की से ओ 28 के दिन ठकलियै। इएह 28? हँ, इएह 28। ओ भए नहि छै जनरेटरा, हँ। ओकरे दिन ठकलियै। 3 टा तऽ भए गेलौ। 28 के तऽ मामो लऽ से छौ ने कार्ड। हँ। अथी दागी। हाँ भैया, तू अपन- तू एकटा 2 दिन कतऽ पहिले छै? आबियह। आ हमरा ससुरालमे छै ने तोहर ममहर। हाँ तऽ उएह टा ने। ले ले काट ले ने, सुन ने, ओ की कहै छै जे 2 दिन पहिले दुनू गोला चलि आबियह आ बुढ़बा बियाहो दिन हेतै तऽ फरक नहि पड़तै। नहि, हमरा कहाँ हेतै। कथी लए? हमरो ससुरालमे छै बुढ़िया के, हमरो कहना मंगेने छै गहु। की सुन ने करबै, भैया। घर अंगना मे ताला मारि देबै? सुन न, ई सब जतऽ मन ततऽ जाओ, बुझली? हँ। हमरा हम अखनिए जेबो, चल लए जेबी। तऽ से आब घरो परिवार के काम ने देख कऽ लए जेबही। है, अखनी हेतै काम छै कोनो कम मान जेतै बाबू, अथी भैया कही ने आब बाबू 2 मान दिन जेतै, पहिले भैया कथी मान लेतै जेतै। कुमरन दिन तऽ काम पड़तै एकर। जते टाइम मिलबै छियै, हमरो कोनो कोनो जोगाड़ नहि लगबऽ तू पड़तै, छुच्छे अहाँ हाथ टाइम जेबै। मिलबैत रहू, हमरा थाह छै अहाँ केहन आदमी छी, तऽ बुझलियै? देखी, देखी। क्या दिना समय नहि रहल बुझै नहि छी, जेबही तऽ सबके सर सलाह जेबही। नहि भैया, ई बड़ अथी छै। है, तिलक मे अखनी जा होइ छै कऽ बियाह, बियाह अखनी यहाँ कुफर उठबै छियै। ले, पानि ले। कहलियै की की? क्या दिन छै आइ से? 4-5 दिन मात्र रहले। हमरो तऽ 4-5 दिन पहिने हमरा कहना छै आबै लए बुढ़ियो। बाप रे बाप, अहूँ कहे छै ने अते सार ससुर के बियाह भेल तऽ ताहिमे नहि गेल छियै। नहि, आ धिया पुता सब जेतै कि अहीं जाय लए तैं तैं करै छी। सर होइ दिन हमर बूढ़ भए गेल छै। बड़ मामी, लेकिन मामी अहूँ तो हाँ मामी मामी बड़ मानै छै। बड़ मानै छै बाबू। बड़। तब हमरा छुट्टी दे बुझल जा दे। अरे जतियै तऽ नहि हेतियै। रहबै केना के 10 ठिन से तऽ एलियै 2-4 ठिन और जा पड़तै। अरे एकरा लग फेरबा छै। हम जोगाड़ कर लग चले नहि नहि नहि, अखनी मौसी के दिल्ली वही ना खेलियै या आ तुरंते चललियै। हमरा इहो तऽ तऽ ठीके छै जाओ। सर बोल पहिने रहना छै तऽ की नहि कर। कोनो बात दे गे। हाँ दू दिन भैया। पहिले चलि आबियौ। हे तऽ टेंशन नहि ले, 2 दिन पहिले कि 4 दिन पहिले चलि हाँ चलि आबियौ। ओना तऽ ई सब बोल। आब कोन बात कथी करती होइ छै ए चलत ना 1 महीना पहिले चलि ने जाओ। ए जेतै ने। तब बियाह थोड़े थोड़े रहि जेबै अहाँ सबके बाबू अहाँ जतऽ मन हैत बात ततऽ कते जायब। ठीक नहि लकी अखनी। ए लड़की देखे लए गेलियै तऽ ठीके छै, देख के एलियै छका दै लए एलै। तखन अहाँ के नहि फोन कहै मे छै कहलकै फोन मे आबि की कऽ नहि लागलै कहलकै। फोन मे कहि देलकै तऽ साफ मुरुख चपाट आब आबि कऽ फोने मे कहै छै कि दौड़ कऽ आबै छै। हाँ। नहि जाइ छै फोन आइ पर काल्हि नहि जाइ जमाना छै। नहि छै, आइ काल्हि फोने मे कहि दै छै। नहि जो बुझलियै? खुशामद करै लए नहि तऽ हेतौ। फोने मे नाता दए देतियै एलै कथी लए? कथी लए से? ओकर करम बनै छै, ओकर बहिन मे बसै छै, केना कऽ चलि जेतै? केना कऽ आइन भए गेलियै? एबरी पाली धोइ ओही जेबी मे छै, सब। समय पड़ि जाइ छै तऽ लोक फोनो से कहै छै कनिया। बात तऽ वएह तऽ से बाबू होइ छै। देखू तऽ नहि बुझै छै, केहन यऽ कौदा के बेटा? एबरी जब नहि हेतै जानै बाबू जेतै। देखलियै बाबू केना ना ममहर कहिया? जेबै हमरो आर के देखू एना ना कर बाबू तऽ हम नहि रहब, हम घर छोड़ि के चलि जायब। से तऽ कनियो के कहना छै आबै लए ओकर मामी। हाँ तऽ ओतऽ जेतै। चलू ने हम अहाँ मिल के चलियौ। ओहिठिना नहि जेबै। बाबू कहू ने। दोसर कोइ चलि जेतै, भाड़े ने चाही, भाड़ दए कऽ पठा देबै। दोसर पर के जेतौ? की हेतै कहू तऽ मन मे चोट नहि लागतै हमर भैया? तू हमरा घर अपना पर ससुरारि चलि जेबही, हम अपना ससुरारि जेबै, आओर कतौ से लाबबै हम फलना? एहि घर अंगना मे ताला नहि मारि लगल देबै। करबै कतऽ कतऽ सबके अथी आयल छै, कार्ड आयल छै, नौता पुरबै की करबै नहि करबै से सोचबे नहि करै छी आ पहिले फाइ फाइ करै। जेबही या नहि जेबही तऽ कोन ठिकाना न छौ। हमरा आओर के छोड़ दिया, तोरा आओर के मेजबानी चाटे पाछू गाना बान्हि दे। नीक कहबो तऽ लगतौ छेक दऽ कऽ तोरा आओर के भीतर। जी है तोरा की कहलियौ नहि जी है तू जी है। तोरा आओर के हमरो आर के नहि जेबै, नहि जेबै हमरो आर के कोइ नहि कतऽ जेतै। नहि जेबै से? ओना किया बाजै छै ओकरा पर मुँह झाड़ि झाड़ि के हैं? ओना नहि बाजऽ, अखनी हमरा आर के जाय, हमरा आर के जेबै। तऽ अहाँके बेटा कथी कहै? हमरा कथी नैहरा नहि छै? हाँ तऽ छै तऽ हमरा आर के आबे देतौ जी, नहि तऽ नैहरा सब नहि चीज छै। घर में ताला मारि देबऽ। तऽ मारि दियौ। हैं? हमरा कथी होइ छै? केना के मारि दियौ? मारि दियौ। हम देखू ने आब बीज एते जेबै, तो आब अखनी बीज। तो जाला मारि नहि, जेना करै देबै ने, मखनी छै, जाइ छै बेग तैयार जा कऽ एक दिन देखा दियौ तऽ। जेबै, कान देखू हाथ ने, नहि तोड़ि कऽ हम घर मे राखि देलियै ने तऽ जेबै तऽ जेबै आ जेबै तऽ जेबै। अखनी जेबै, देखू ने बेग चलियै तऽ भेलियै, सब जुमियै तऽ चलियै तऽ गेलियै। घरमे के रहतै? तऽ जाओ, करैत रहू ने अहाँके जे मन होइए से जा करैत गे, रहू। गे, हाँ। छोड़ि दे ओहिना बजै छै ओकरा नहि नहि जायके हेतै काम जानै। छै, हमे तोड़ कऽ जेबै चलि बाबू जिया, तोरा नैहरा जिया। हाँ, हमरो बियाह छै नैहरा। हाँ, मामा बेटा के बियाह छै, नहि जेबही तऽ जेबै की ने, कहतै? की कहतै? तोरा जिया, कहियो हमरो के नहि नहि आबै जेबै। हमे वएह बोझ परक आँटी नहि छी। हाँ। कोइ पूछे ने कोइ पोछ लगल पोछ जाय। लागल जाय। हाँ। कहै जे छौ तऽ छुपा नहि, नहि छौ तऽ बिका हेरा नहि। देखी, बेग तेग ये ले हमसल फुलसल आ कार्ड थमेआ जेबै देलकै से आ कहू चल। जेबै नहि जेबै तऽ हम चलि जायब। बेसी शासन देखी। मुर्खी नहि कर दिमाग सेहो हम कहि दै शासन छियौ। कतेक छै? कथी सब शासन? मुर्खिए हटि कए देबो हम। जाइ छियै नहि नैहरा, जाला कतऽ पड़तै, जेबै? राख। कथी कथी लए लए राखबै? नहि नहि जाला नहि पड़तै। बेसी जेबै बुझै छी। कथी बेसी बुझै छी? हमरा कथी नैहरा नहि छै, हम हम नहि नहि जेबै। कथी लए जेतै नैहरा? कथी बार कोन बार बियाह नैहरा? करतै हमर भाय? बार बार बियाह करै हमरो छै। नैहरा मे तऽ बियाह छै तऽ तकर मतलब की? तऽ अहाँ जाउ ने तऽ। हैं? अहाँ जाउ, हम तोरा अपन जाना नैहरा जाइ जरूरी छी। छौ? अहाँ अपन नैहरा तू सब हम घर मे रह ने, जाइ हम सब छियै। जाइ छी। घर अंगना मे कथी सरकारी ताला मारि दिए? उठा के लए जाउ। कतऽ लए जाउ? उठा के लए जाउ। जी। भागल जाइ छलै बियाह करै लए? ए आब बियाह ठानि देलकै तऽ ठानि हम देलकै कथी तऽ करियै? दिन भर हेतै तब जेबै ने तऽ नहि जेबै। आब कार्ड बँटि गेल छै। कार्ड एकरा बँटि दिन गेलै तऽ बढ़ा बँटि गेलै, फेक देबै अहाँके कार्ड तार्ड कऽ। तऽ फेक दियौ। फेकै छी हम तऽ जेबै। जेबै। कपड़ा हाले ओतऽ कथी कपड़ा नहि छै, हम अखनी जेबै, देखू ने। कार्ड कार्ड करै छै। कथी कार्ड कार्ड सबटा करै छै? एके दे बियाह करतै आ हम जेबै हम तऽ हम कथी जेबै। करियै तऽ ओहिमे? दू दिना बढ़ा नहि सकै छलै दू दिना? यौ आब कार्ड बँटि गेलै तऽ केना आब 2 दिना बढ़ा? एहन के फोन कए के कहलियै 28 गते मे, छोड़ि दही, नहि जेतै ओहिना 28 मे बाजै छै। हमर मामा बेटा के बियाह छै तऽ ओही दिना ही बियाह के दिन बेसी छै। दिमाग नहि खराब कर देखो, एकरा बड़ दिमाग खराब होइ छै, जेना माय कपड़ा आने नहि बाजू बुझलियै बीचमे। बड़ दिमाग खराब होइ छै, घर दुआर छोड़ि देतै आ चलि जेतै। मन ये भंगठल छौ ने। नैहरा जाय वाली मन के ठीके कए देबो हम, बेसी हमरा लए हीरो पानी करबी। कथी हम कथी अथी छियै ठीक करि देबै, मशीन छियै ठीक करि देबै। न तऽ जतने कहै छौ ततने बज। कथी जतने कहै छौ ओतने कर, हम अखनी जेबै देखू ने। अहाँ कुछो नहि करि सकबै। जा कऽ हमरा देखबी ने एक बेर तब ने। जाइ छियै देखू ने हैया कथी करै लेलियै बेग आ जाइ छियै। जाइ तऽ। नहि सकते, हाँ, कतऽ बनवा दो नहि सकते। ए कहलक बुझबा के ठीक भेल खड़ा बियाह 4 दिना पहिले 8 दिना पहिले नहीं हम गद मिसान उड़े भाई कहू तऽ मेला नहि जेबै हाँ, पहिले हमरा काबे दे तब नहि, जाइए, नहि, नहि, झगड़ा नहि कर ले। बियाह जे काल पर तऽ झगड़ा नहि कर नहरा नहरा पाल उड़े छै नहरा में बाप के देह पर खाल उड़े छै से नहीं देखै छै तऽ अहीं जाके देखै झगड़ा छियै नहि कर हम ना। नहि देखै छियै, के आबे दे देखै तब जाइए। के देखै छै? आबे दे तब जाइए। दिमाग झगड़ा खराब नहि करै कर। छी खराब कोनो भागल नहि जाइ छै, चौठारियो दिना जाइए। अहाँ कहि दै छियै कथी जै दिना बियाह दिना जेबै हिसाब की रहतै तै दिना जेबै तै दिना बियाह जइयै। कहि जेतै तब जेबै हम सब एबै ना तब तू सब जाइए। हां सबके चल जेबै घर दुआर। ताबे बियाह भए जेतै यौ नहि सुनै छियै बियाह भए जेतै तऽ की रहै छै भागि जेतै कनिया कनिया भागि केना जेतै जिद पानी करै छै। बियाह मे नहि जेबै ओतऽ नहीं जेबै नहीं जेबै केना एहन भए गेलियौ यौ केना के जहिना के भए तहिना छौ तहिना हमहूँ छी अहाँ तऽ साफे अथी झगड़ा कर ले दुनू टा, लोक के सुना दे झगड़ा कर के। दिमाग खराब नहि करै छी मना बड़ बुझै छी नहि, करै चलि छी, जो चलि जो हमहूँ चिड़ै छी चलि जो देखी चलि जो धुआं बस्तर के फेकै छै सबटा भाड़ा बर्तन के कामे नहि मिलै छै तऽ की करतै घर के भाय बाप के बियाह नहि छै ओना जे करबी तऽ बड़ नीक लोक कहतौ बड़ सुन्दर हैं आ झगड़ा लड़ाइ करबी तऽ तऽ ये माय हम झगड़ा कर लिए अहीं कहू तऽ मिला के कोनो गप होइ छै ने हमरो तऽ के मिला- नैहरा में बियाह तऽ छै माय तोरो सुन- नैहरा में बियाह छै मिलाइए के तऽ हमरा छै आबे ने। दे ने तब तू सब जइए दुनू प्राणी तऽ देखू जहिया अहाँ जाइ छियै ने ओहिया हमरो भाई के दिन टेका के जो जनरेटर हाँ, तऽ तू चौठारी दिना चलि जइए बियाह तऽ कोनो नहि भागल जाइ छै बियाह में नहि जेबै चौठारी ता जेबै तऽ लोक की कहतै कहतै कुछो बेटी नहि दए कहतै कथी कहतै कहतै ओकरो सास के नैहरा में केहन बियाह माय छलै तऽ केहन गेलै। साउस छै बुझबे ने करै छै केहन बाप सास छै बड़ खराब सास तू पुतोह सब बड़ सुन्दर होइ छै सास बड़ खराब होइ छै नहि अम्मा अहूँ सुन्दर छै बुझलियै कनि बात बुझू ने जे हम अहूँ सब बात हम तोहर सब बात बुझलियौ आब छोड़ा के जो नहि झला हम की करबो मारि कर जो दुनू टा मारि करके जेबै तऽ जेबै अहाँ खाली देखू बड़ ने खाली। जिद्दी छी तब ओहिना जाइत जेबै रही, हम देखू मारि ने खाइत रही। जेबै हम नहि भिड़ै देखू ला ने सकै। जेबै हम लड़े नहि सकै छी हँ अहाँ नहि ने लड़ू अपन लड़ैत रहिए दुनू टा करैत रहिए जे जे मन हेतौ से सब बुझली ने तोर आरके जेना जेना मन हेतौ तेना तेना कर घर दुआर छोड़ि दे बिलटे दे अपन करैत रहिए जेना जेना मन हेतौ तेना तेना घर दुआर पर कोई मतलबे वास्ता नहि छौ तऽ की करबै कामे नहि फुरै छौ करबी की